स्वागत करै छी सब गोटा के अपन एकटा नया ब्लॉग में, जाहिमे हम देखा रहल छी उपनयन जनउ के सीरीज। तऽ एहिसँ पहिले दू गो भी ब्लॉग बनि चुकल छै एहि पर, तऽ अहाँ सब ओ दुनू ब्लॉग देखू, एहिके बाद ई समझ आयत। और हम आयल छी अहाँके आइ नौत देबऽ लेल, तऽ नौत देनाइ भी बहुत मुश्किल काज छै, तऽ हुनका हम नौत दऽ देलियै दिन और रातिके, ई काफी खुश छथिन। तऽ नौत देनाइ भी काफी मुश्किल काम छै। तऽ देख लियौ बकरी सब भी काफी खुश भऽ चुकल छै कि ओकरो सबके नौत छै। तऽ अहाँ सबके नौत देबऽ अबैए कि नहि अबैए नहि पता, लेकिन हम एक बेर एक्सप्लेन करब और ई ब्लॉगके आगाँ बढ़ायब कि नौत केना देल जाइ छै और कए प्रकारके नौत होइ छै। तऽ जे लोक एखन तक नौत देनाइ नहि सिखलहुँ हेँ तऽ एहि वीडियोसँ अहाँ सीख सकै छी। तऽ नौत देबऽके एक तरीका होइ छै, जे भी घरमे मतलब जाहि घरमे काज भऽ रहल छै तऽ ओहि घरके सबसँ जानकार मतलब जकरा सब चिन्हैत हेतै ओकर नाम लऽ कऽ अहाँके नौत देबऽ जाइके यऽ। आओर नौत बहुत प्रकारके होइ छै। तऽ पहिल नौत अहाँके होइ छै कि फल्लाँके जगहसँ आयल छी, हुनका ओतऽसँ स्त्रग्ने पुरखे निमन्त्रण अइ। स्त्रग्ने पुरखे निमन्त्रणके मतलब होइ छै अहाँके स्त्री पुरुष दुनूके निमन्त्रण छै, बाल बच्चा सबके। पुरुष अहाँके बैस कऽ खेतै आओर स्त्रीके अहाँके पारस हेतै, पारस आबि कऽ लऽ सकै छी। तऽ स्त्रग्ने पुरखे निमन्त्रण भेलै। दोसर होइ छै अहाँके सिर्फ पुरुष आओर बैस कऽ जे खा सकैए ओकरा अहाँके पत्ता झाड़ निमन्त्रण कहल जाइ छै या पुरखौता निमन्त्रण कहल जाइ छै, जाहिमे अहाँके मतलब महिला जेना बच्चा, छोट छोट बच्चा सब भऽ गेल, लड़की सब भऽ गेल, आओर जे भी पुरुष छै ओ बैस कऽ खा सकैए, हुनकर निमन्त्रण होइ छै। एगो होइ छै कि नाम बाइ नाम, मतलब एक एक घर पिछू एक आदमी आओर एक आदमीके निमन्त्रण होइ छै, आओर एहि तरहके निमन्त्रण होइ छै। तऽ अहाँ सबके आब समझमे आबि गेल हैत कि केना नौत देबऽके छै। तऽ अगर नहि समझमे आयल तऽ नेक्स्ट ब्लॉग जरूर देखब। तऽ एहि ब्लॉगमे देख लियौ, इएह सब अहाँके फेरसँ देखायब। तऽ देख लियौ हमर सबके कुल देवी देवता छै, हुनकर पूजा होइ छै। तऽ जनउ उपनयनमे ज्यादातर कुल देवी देवताके ही पूजा पाठ कयल जाइ छै, कि जनउके मेन उद्देश्य वएह होइ छै कि कुल देवी देवताके बारेमे जाननाइ आओर ओकरा प्रति ज्ञान अपन एनाइ, अपन शक्तिके पहचाननाइ, हुनका सबके एक पवित्र अहाँके धागासँ अपन शक्तिके उजागर केनाइ। तऽ वएह उपनयनके मेन उद्देश्य होइ छै। तऽ देख लियौ ओतऽ कुल देवी देवताके पूजा होइ छै। तऽ हमर सबके कुल देवी देवता सोखा शम्भुनाथ छै, हुनका साथ अहाँके 14 गो देवी देवता आओर छै। ओकर विशेष जानकारी हम कोनो आओर ब्लॉगमे बतायब। अगर अहाँके जानऽके इच्छा हैत तऽ हमरा कमेंट कऽ कऽ बतायब कि हमरा कुल देवी देवता सोखा शम्भुनाथ आओर हुनकर साथे जे 14 गो देवी देवता छथिन, कुल देवी देवता छथिन, हुनका बारेमे विशेष जानकारी चाही, तऽ हम एक पूरा ब्लॉग ओहिपर डेडिकेटेड बनायब। तऽ देख लियौ सोखा शम्भुनाथके पूजा भऽ रहल छनि। आओर देखियौ तऽ बच्चा सबके वस्त्र सब छै आओर इएह पाक सब बनै छै हुनकर। तऽ देख लियौ हुनकर पाक तैयार भऽ रहल छै। आओर देख लियौ एक दीप जरि रहल छै आओर एतऽ हिनकर रङ्ग बिरङ्गके जे पाक बनै छै कुल देवी देवताके चढ़बऽ लेल ओ बनि कऽ रेडी भऽ गेल छै। आओर हुनकर देख लियौ सारा सामान सब एतऽ राखल छै, गंगा जल सारा चीज। आओर ओहूमे इएह चीज होइ छै। देख लियौ जे अहाँ देखने छलियै ई अहाँके सोखा शम्भुनाथके पिछला ब्लॉगमे भी हम अहाँके देखेने छलहुँ हेँ। तऽ ओतऽ अग्निसँ अहाँके अथी कयल जाइ छै, सिद्ध कयल जाइ छै लोक सबके। आओर जे खराब आदमी होइ छै कहाँ दुनूके देहमे आगि पकड़ि लै छै। तऽ ई एहन हम सुनलियै यऽ। बाँकी पिछलो ब्लॉगमे बतेने छलहुँ कि एकर हम विशेष जानकारी नहि देब आओर ई हमर सबके कल्चर छै, ताहिपर कोनो विशेष टिप्पणी भी नहि करब हम। बाँकी ई कल्चर अहाँके सोचपर डिपेंड करैए, ओकरा अहाँ कोन तरीकासँ देख रहल छियै। तऽ चलू हम आगाँ देखायब कि केना लोकसब अपन चद्दर कम्बल आओर अगल बगलके चद्दरमे घुसल छथिन। केओ अपन तौलिया ओढ़ने छथिन, केओ केकरो धोती ओढ़ने छै, केओ साड़ी ओढ़ने छै। आओर ई अहाँके अग्नि लऽ रहल छथि। तऽ मानऽवला लोकके लेल एक बेर कमेंटमे जरूर जोरसँ लिखब सोखा शम्भुनाथ की जय। जे सोखा शम्भुनाथपर विश्वास रखै छथिन आओर जिनकर कुल देवी देवता सोखा शम्भुनाथ या कोनो भी कुल देवी देवता छथिन, हुनकर कमेंटमे जय जरूर लिखब। जे अपन कुल देवी देवतापर विश्वास करै छी हुनका लेल जय जरूर लिखब कमेंटमे जाकऽ। अगर नहि विश्वास करै छी तऽ नहि लिखब, हम समझबै अहाँ विश्वास नहि करै छियै। तऽ चलू कोनो बात नहि, जे नहि करै छी नहि करै छी, ओकर हम सोच बदलऽ लेल तऽ नहि आयल छी। बस हम एक प्यारा सा ब्लॉग बनबऽ आयल छी, अपन कल्चरके देखाबऽ आयल छी। तऽ अहूँ सब देखियौ आओर ई कल्चरके समझियौ। बस एहि ब्लॉगके माध्यमसँ बस एक अहाँके दिखाबऽ चाहै छी कि मिथिलामे की कल्चर सब छै। तऽ देख लियौ। ब्लॉग के हम सब भोज खाइत खाइत खत्म कऽ रहल छी। तऽ जे नया आदमी छी, चैनल के जाकऽ सब्सक्राइब करू, फॉलो करू और पूरा वीडियो के फैला दियौ। सोखा शंभुनाथ के नाम पर, अपन कुल देवी देवता के नाम पर पूरा वीडियो के हर जगह फैला दियौ।